हेलो गाइस, गुड मॉर्निंग। कैसे हो? उम्मीद करता हूँ आप लोग अच्छे होंगे। तो आज जो है हम फिर से जा रहे हैं ननिहाल। देख सकते हैं दोनों भाई आए हैं लेने के लिए, भाई है आए हैं लेने के लिए। तो हम लोग जा रहे हैं ननिहाल, तो आप लोग को ब्लॉगिंग दिखाते रहेंगे तो रास्ते का, तो आप लोग ज़रूर फुल वॉच करके देखिएगा। चलो चलते हैं वीडियो को, और फुल मज़ा आएगा। वीडियो का अंत में जाके देखिएगा। बाय। देख सकते हैं हम लोग निकल चुके हैं, तो आप लोग जो है ज़रूर ब्लॉगिंग में देखते रहिएगा। तो पूरा वॉच करके चलो चलते हैं। घर वाला हाल समाचार बता न, हमरा नींद नहीं हेतै। ककर वाला? जे भागलो ये। अरे यार, हम लोग का गाड़ी जो है पेट्रोल खत्म हो चुका है। 50 के दियो भैया। पेट्रोल पंप पे आया था हम लोग। के यहाँ पे पूरा भीड़ जमा हो रखा है, इसलिए बहुत धीरे डाल रहे थे। ए, फोन आवे छै। वापस इस भैया के दुकान पे आ गए थे अंगूर लेने के लिए। तो आज लास्ट हो रहा है और देख सभी सकते का हैं भैया जो है एकदम नेक्स्ट वीडियो में दिखाए थे भैया का, आए थे तो आज फिर आया हूँ अंगूर लेने ये के लिए। सभी भैया गिफ्ट पैक होता है एकदम अच्छे रेट में। गिफ्ट भी पैक करता है भैया। तो आप लोग को देखिएगा पूरा वीडियो को, ब्लॉग को एकदम अच्छे से। भैया का कभी इधर आइएगा तो भैया के दुकान पे जरूर आइएगा, लीजिएगा जरूर। जो है पहुंच चुके हैं, देख सकते हैं भाई है, देख सकते हैं पहुंच गए हैं। आप जो है यहाँ का 9-17 जो भी होगा तो दिखाते रहेंगे आपको वीडियो में, तो आप लोग ज़रूर देखिएगा। चलो चलते हैं देखने के लिए, तैयार हो जाइए। ये हर बच्चे को देखता हूँ जो माँ बाप का नाम रोशन करता है। ये जो है ये माँ बाप का जो है ना नाम को जो है ना डुबाने लगा रखा है, अथल प्रयास करता है जब मेरा माँ बाप कहीं मुंह दिखाने का लायक ना रहे। देख लो पहले अच्छे से देख लो, देखे मुंह कैसे देगा। हम छोड़ा वहाँ नहर पे गए थे भित्ता पे, वहाँ पे जो है बहुत गंदा हरकत कर रहा था। हम अभी पकड़ा तो ये बोल रहा है गलती हो गया। इतना छोटा बच्चा है, चरस और पीता है, उल्टा सीधा काम करता है दिन रात। आप लोग देख दिखाऊंगा मैं वीडियो भी, इसी में क्लिप में डाल दूंगा, छोटा सा क्लिप है इसका रिकॉर्ड किया हुआ, वो देखिएगा जरूर। और इसको कहीं पर भी देखिएगा लपड़ा दीजिएगा पकड़ के। हाँ। देख सकते हैं भाई, ये जो बोर्ड लगा हुआ है ये आंगनबाड़ी है, आंगनबाड़ी केंद्र भलवाही टोला, और केंद्र संख्या 16 नहीं, 164 है, वार्ड नंबर 5 का है, पंचायत गोपालपुर। देख सकते हैं, अभी दिखाते हैं आंगनबाड़ी कैसा है, ये सब तो देख लीजिए। अरे थोड़ा जूम करके दिखा रहे हैं इसको, थोड़ा पास करके दिखा, अच्छे से दिखे। तो देख सकते हैं भाई, आप लोग पढ़ सकते हैं। यही है आंगनबाड़ी, इसमें बच्चों को पढ़ाया जाता है। अभी बच्चों का छुट्टी था तो अब छुट्टी हो गया है। यहाँ पर देख सकते हैं, पास होकर दिखा रहे, यहाँ पे देख सकते हैं सारे चीज डिटेल में दे रखा है। अब पता नहीं देता है कि नहीं देता है, ये सब चीज बच्चे के सब कुछ लिखा हुआ है। और इधर भी देखिए बोर्ड उर्ड टांग के रखा है, और देख सकते हैं भाई पूरा जो है दे तो रखा है, पता नहीं क्या क्या देता है। अभी तो बच्चे मास्टर और सब चला गया था, नहीं तो मैं दिखा सकता था इसके बारे में भी, मास्टर से पूछता। यहाँ पे भी लगा हुआ है टीना का, पता नहीं बोर्ड टांगने का, तो यहाँ टीन टांग दिया है। और इधर देखिए ये आंगनबाड़ी है, कैसा है? नीचे पढ़ाया जाता है। पर सरकार से निवेदन करना चाहता हूँ, ये आंगनबाड़ी को सही जल्दी से जल्दी जो है मकान का बनवाए, फूस का बना रखा है। देख सकते हैं छोड़ा जो है दारू पी रहे, देखिए वो काम छोड़ा तो के कहिया देखिए, कर के नहीं इधर बैठल लोटा छी। लेके छोड़ा अभी खड़ा है, लगा देखिए देबो न मुंह लगा मैक रहा है। तक अभी सब चीज मैं कर ले कर इधर दादा बेच रहा है। तोरा पास पास कुछ नहीं छौ, यहाँ पूरा देखिए, ये हथियारे पी रखा लग है एकदम। हाई छोड़ा के देख लीजिए। ये केकर बेटा छै रे? वीडियो के बनबै छौ? चंदन मुखिया अथी चंदन राय। कहबै बौआ जे जानै रहियै भगवान जे है तोरा बजै रहियै। जहने तहने आबै रहे करै रहियै। हमर कर्तव्य अपन हम करै छियै। भगवान के बजह हो दुनियामे कुछ नहि। ई देव से जी गए। तब न लोग समझता है। हाँ? कहबो तब न लोग समझता है। समझाए वाला सब नहीं छै। माइक ई ई नरक लोग जे है सब वहाँ से ऊपर जाइ छै, वहाँ से साफ पूछे वाला रहै छै। के बात जमराज क्या लेके आया है? आय बतेबे ने गोरो की संदेश लगे कुछ नहीं। कल कहलक के कते हमे नहि भजै छियै भगवानके, अयबे नहि करै छै तऽ संदेश लगे कोन? माइक में केन कहै छो? आँय? वहाँ माइक में कहो तब न समझता है। नरभक्त सब आदमी सब जे सब बुझे बुला छै। बुझते माइको ने मे बुझा काला। कहबो तऽ केन बुझते? सुगड़े वाला नहि छै। पिता किछु के से जानै छी, माता पिता से जे भगवान जे सृजन करै छै कथीके लिए? कि भगवान कि राम राम माता पिता को सेवा करना, कि माता पिता के सेवा करबो उतना फायदा छौ। आज के युग में माता पिता कोई नहीं। आजकल कनिया से जे छै ने वएह तऽ छी। सुनलो, आजकल कनियने सब जे जे कनियन कतौ कनियने के बाद आजकल बाप माय के लौड़ा गोदा नहि छै। ई युग छै। कहाँ से एते हो बाबू? पूछ के माया के जाल कनिया से होइ छै। ओ कनियन के बात सब कुछ राखै छै आ my बाप के बात के वैल्यू सन नहि राखै छै। जे कनियन कहलक वएह बात कमा कमाबै छै मर्दाना आ मालिक के होइ छै तऽ जलानी। हाँ। इएह कमबा नगतिया खाय नम धोतिया। हाँ? तऽ कहलक हे यौ पैसा अथी दहो ने, फल्लाँ गावली फल्लाँ काम छै। ई नहि दै छै तब ने एकर कनियन भागि जाइ छै। हाँ? मालिक बाज के तऽ ई नहि बुझै छै। आ ई नहि होइ छै कि 200 100 टका के जुमा मे राखबै, से नहि राखबै। ई नहि राखै छै। आ सब मालिक वएह। तब नहि छै संजीव, ए तोरे कहै छियह। ई ने नातीलाल, इएह जे सूरदास छौ आ जे ओहि पढ़ै अथीमे करै छै विदा उदा राखै रहे तखने कनि आनि कऽ दै रहै। हाँ हाँ, तो इएह के लए ले एकरा से। सही बात छै। हाँ, जोर से कहतौ नहीं। सही रेट होइ जाएगा कि नहीं? पार्टी आवे रहा। करवा लेते यार बिहार रे की रे। हाँ। तोरो तब गैरिया के पूछल। गलत कह बेटा तऽ हाँ। बिछान में सुतै लए तकनी कहीं पैसा आर रहे। तोही तऽ कहै छौ जे हमरो छियै से पुतोह- उएह छियै। हमरो पोता तऽ छै, सुनली, जे गार्जियन के दै छै दै छै, ओ पैसा बचा कऽ राखै छै, कनिए नहि लेबऽ। सुनली, ओ कनियान के पैसा दै छै तखनी खुश भए जाइ छै कि हमरा एलै तऽ पैसा दू। हाँ। ठीक। के उमर बीत गेलै, कहियो ने बैठ के जलाने के कहियो ने दे रहियै टका। आब रहियै सब गार्जियन के पैसा दे रहियै। आज आजकल युग में कनिया ने पैसा मालिक लए लै टोहिया के गेल की ना लो है। तखनिए पूछै छै, बिस्तर पर जाइ छै तखनिए नहि नहि लो। जे दै छै से ओकरे दै छै, माय बापके किछु नहि दै छै। फेर माय बापके दै छै, वएह काटि कऽ पैसा ओ कनिया लए राखिए लै छै। ओ पैसा कनियान के हाथ। 10 टका में से 1 टका माय के, बाकी ओकरे ले। हा। जे कि दाता दान छै, माता पिता पैदा जे पोसलकै तऽ ओकर कोइ वैल्यूशन नहि। आजकल कनियाने जे छियै, कनियान भगबुर चली के भाई, आजकल युग छै। हमरो पता छै वएह बात। पूछी ने आबरी कतेक पैसा देने छै। 500 टका देलकै रहे आ नहि तऽ नहि दै रहै पैसा। आबै रहै तऽ कहियो नहि दै रहै। वएह तऽ कहै छियौ नाती, मालिक कतौ जे मास्टर छै, मास्टर जे पढ़ाइ करै छै, ओ मास्टरो बुढ़चोरी भए कऽ रहै छै जिम्मामे पैसा, आ ओकर कनियान के सब पैसा ओकरे जिम्मामे रहै छै। मालिक वएह मास्टरी करै छै ऊ आ मालिक वएह जलानी अपन एतऽ पैसा, सब पैसा दै छै ऊ। गलत नहि बेटा कहि रहल छियौ, सही बात कहै छियौ तोरा जे इंदिरा के पथ जलानी के अखनी राज ओकरे छै। आजकल जे करतौ जलानी से आयत।